बाजार वाली सुनै छियै ने? हँ, कथी कहै छियै? कथी? जाउ ने तऽ बैठू ने। कथी कहै छियै, कहू ने। बाप रे बाप, की कहब, गेलियै ने आइ ओतऽ ऑफिसमे, देखना आधार कार्ड बनबै छलै। यहाँ कए दिना कहलियै, हम कहलियै रह दे, बुझै छियै बात। बड्ड भीड़ छलै। बड़ भीड़ छै। तते लोग छै हे ओहिठिना तऽ यहाँ अखनिए लुच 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 करैत रहै छै। ओहिठिना तऽ 70 बरस 65 बरसके लोक सब बनबै छै आधार कार्ड, आ यहाँके अखनिए जी उड़ैया। नहि ये, बना लेतियै ने नीक हैत। कहू तऽ काल्हि मतलब धिया पुता मतलब बड़का नम्बर हैत तऽ की कहत से बाबू गो अभी तक तो आधारो कार्ड नहि बना, से कहत ने। हम तऽ अपन बनल छै हमरा, यहाँके बात हमर छै। बनाबै ने। तऽ यहाँके बना देबै तऽ आब ओते चढ़ल रहबै तऽ नहि ने हेतै। टाइम मिलतै तब ने बना देबै। नहि ये, बना लेबै तऽ काल्हि भरि धिया पुता मतलब ई तऽ छै छोटे छोट छीन छै, काल्हि भरि नम्बर हेतै तऽ की कहतै? ओहि चलते कहै छी बना लेबै आधार कार्ड, बना लै छी, चलू ने। ओते औगतायल नहि रहू, बुझलियै? हँ। औगतायल काम होइ छै शैतानके। लिखै लए कुछो हाकिम सबके लिख दै छै कुछो। छुट्टी हेतै। टाइम मिलतै ने तब यहाँके हम बना देब। ओते नहि चढ़ल रहू देह पर। हेतै, अहाँ जा कहै छी। फेर हमरा घरमे गार्जियनो छै, हमर माइयो छै, मायसँ पूछऽ पड़तै, नहि तऽ माय बाबू बनाने हैत ने आधार कार्ड? हँ, बिना मायसँ पूछने हम कोनो काम नहि करै छियै। दू एक दा बुझि कऽ हम गेलियै ऑफिसमे तऽ कहलकै हँ या तुरन्ते भए जेतौ, लेकिन गेलियै भीतर तऽ बाप रे बाप, देखै छियै तऽ पूरा जाम कते मटी भीड़ छलै। तऽ तेल राशन कार्ड जेना बाँटै छै तहिना लाइन लगल रहै, लोक घामे पसीने लहालो। ओते भीड़सँ जेबै आधार कार्ड बनबै लए? नहि जेबै तऽ? नहि, अखनी नहि। की जेबै। कहियो जेबै? जेबै, टाइम मिलतै ने तब चलि जेबै। जब हम फोन कए लेबै, जब कहतै ने हँ खाली छियै आइ काल्हि, तब जा करके बना लेबै। तब नीचे से मतलब आधारो कार्ड बनि जेतै? ओ कथी कहै छै, एकटा बियाह करै छै से बनै छै? हँ, बियाह कार्ड। बियाह कार्ड बियाह नहि कहै छै? कार्ड। हँ, ओहो बनि जेतै। हँ। हेतै सब ने? बना लेबै। हँ, आ बौओ बौओ बुच्ची कनि अथियो बना लेबै, जलम दर्ता। हँ, सब कए लेबै। हम जेबै तऽ आब एकोटा काम छोड़बै? सब कए, लेकिन बिना मायसँ पूछने हम कोनो काम नहि करै छी, बुझलियै? मायसँ हमरा बुझऽ पड़त। माय से पूछे करै छै लेकिन माय हम बियाह करबो आँय, आ माय से बिन पुछले अथी कुछो नहि करि सकै छियै? अरे आँय? बाप, माय फेर माय ने छै, ओकरा पुछिए के तऽ बियाह के लिए जा। अहाँके लागे मनमे कोनो कल सब पड़े तऽ अहाँ आधार कार्ड नहि अथी बौआ अथी जन्मदाता बनबै छै, कहू तऽ। गलत बात नहि ने सोचू। कथी गलत बात नहि माय से सोचियौ? हम पुछलियै माय के बियाह करबो तऽ कहलकै क्या लिए। क्या लिए, क्या लिए, क्या लिए से कहत। तऽ पूछि कऽ ने हम काम केलियै हँ। सब जेना पूछे करे छै, धियो के देना पूछे के। ओ बात सब छै पूछे वाला तऽ धिया पूछे नहि छै, पुता। कथी वाला छियै तऽ? बोलू छी अहाँ माथा पैची करै छी। नीके गप ने कहै छी। चलू आधार कार्ड बना लेबै, ओ भए जेतै, बौओ आर कथी बनि जेतै, तऽ ओ बौआ आर काल्हि परसू पढ़ाबै तऽ एडमिशन नीक से भए जेतै। छोटका काकी के अखनी 45 बरस उमर भए गेलै, तकरा तऽ बनबे नहि केलै अखनी आधार कार्ड। बनेलकै, अहाँके नहि कहलै, ओ कहै सब ढोल पीटतै तऽ हम बना लिअ, बना लिअ। हम तऽ काल्हिओ पुछलियै काका के, कहलकै अरे अखनी ओनाहिते भागल कहै, जाइ छै बना बनबै लके लए। बना लके, अहाँके ओनाहिए कहैत रहै, बना लके ढोल पुरतै। तऽ हमरा लए झूठ बजतै? ना, अहाँके सच कहि हम दे। कोनो दुश्मन छियै जा ने। ओकर? कहि दे, अहाँके कहि दैया सब बात। खाइ जे छै घरमे कहि बन, अहाँके कहि दैया, कहै छै कि रामलाल बुआ हम ने राम राम खेलना बौआ। राम खेलना बुआ से हम ई सब बनाबै छियै से लए जाउ, कहैत रहैया। नहि कहै छै, लेकिन तबो हम कोनो बात पूछै छी तऽ हमरा नहि छपा कऽ राखै छै, सब बात कहि दै छै। हँ, बुझ चुकलियै, बनेलकै, बुझलियै? काल्हि परसू बना के एलै, सब चीज बने बनेलै ओकर, बुझलियै? अहीं कहै छियै ने, मनमे कोनो बात तऽ कहू ने खोलि के। नहि, हमर मनमे कोनो बात नहि अइ। कथी लए आब बनबै दूगो छी? आब आब दूगो धियो पुतो भए गेलै तऽ आबो तऽ यहाँके आब हम सोचू ने छोड़िए तऽ देबै। तऽ सोचू ने। छोड़े तोड़े वाला बात माय गे। हँ, बोलबू। की भेलौ? देखी तऽ हमरा से कते लड़ै छौ ई के। बैठू। की कहै छौ ओकरा तू हे? नीके गप कहै छै, कहलियै चलू हौ, अथी की आधार कहै कार्ड छौ ई? बनाबै। की कहै? बैठो तऽ कहै छी। आँय? कहै छै आधार कार्ड बना दे लगे। आधार कार्ड? हँ, आधार कार्ड जे अपनो आर कहै छौ ने से। ए, तोरा कथी लए जी उड़ै छै आधार कार्ड लए? कन्हे दिना रह ने, सौंसे कार्ड तोरा बना देतौ। हैं, हमरा देख, तोरा बियाह भेल जे साल हमरा बेटाके भेलै रमखेलना के, ताहि साल हमरा बुढ़वा कार्ड बना देलकै। हैं, तऽ हमरा कुछो भेबे नहि केलै। तऽ ऊ के हमरा जमाना छोड़बे नहि केलकै। तोरा जी कथी लए उड़ै छै हमरा छोड़ि देतै? ऊ के जमाना कुछ और छलै मम्मी, अभी के जमाना कुछ और छै, ओहि चलते हम हमर बेटा नहि छै ओहन, तू मनमे से तऽ हमहूँ नहि कहै छियै नहि छै, हमरो लेकिन आरके आब की छै खानदानी नहि छै की छियै, जानै बाते नहि गेलियै। बुझै छै ई तऽ ना गे। आधार कार्ड आधार कार्ड करै छै। एगे माय। सौंसे कार्ड एकरा बना दिए रह कने दिना। एगे, बिना पूछने हम तोरा कोनो काम करै छियौ माय? केना के बिना पूछना हमरा कोनो काम करतै? एकर मतलब अहीं तऽ पूछि के ई धिया पुता जन्माल के हमर। कह तऽ के की एकेटा बजै बेटा छै? छै, एकेटा हम माय छियै। की बजै छै से सुनै छी गे? हम की बजा छियै? कहै छै कि ओ हम ओकरे तोरे दए कऽ जे ओकरे पूछि कऽ धिया पुता जन्मेलकै, से कहतै कोन इहो बात छै। भेलैया? बजै छै। माय बाप के पूछि कऽ कोन धिया पुता जन्मेतै? तऽ वएह ई कहै छै तऽ पूछि के माय से हम सब कहै छै, माय तऽ पूछि के तऽ अहाँ पूछऽ पड़तै ने हमरा। जे पूछै वाला अधिकार छै माय बाप के से पूछबै ने। नहि, ई सब अहूँ पूछै बड़ वाला अथी छियै, चुप रौ, ने भेल एकरा रहै तऽ जीव लैंग उड़ै लैंग छै। करै। हम जाइ छियै, अहूँ कहबै सब जे हमरा अहूँ छोड़ि सब छाड़ि खुदा देत, की की करत तै तऽ बकरा अगर जीव एकरा उड़ै छै। उड़ी बीड़ी के एकरा कोइ चढ़बै ने छै के। किया ने गेलियै? के चढ़बै छै, नहि चढ़बै छै, एकरा के बुद्धि दै छै एहन? है तऽ परबुधिया भए गेलै ई के। अते ना भेलै हमरो के कहियो के सबके भरि टोल लोक के कहना घुरै छै। अखनी बना देबै, काल्हि घरे छोड़ि कऽ भागि जाय, अपन फाँट हिस्सा लए लै सबटा, या छोड़ि दे, हमरे छोड़ि दे। नहि, एहन काम सोचि नहि कऽ काम करबै। कर। अखनी नहि, जाबऽ तक 50 बरस नहि चढ़तै ताबे तक नहि बनेबै हम। कुछो कह तू, नहि कहिए बनबै लए तब हम भरि टोल लोक के कहना घुरै छै। नहि, हमरा नहि बना दै छै, अखनी हमरा नहि आबै बना। छलियै से रामचंद्रा मुलक ओ बुढ़वा आर से हमरा कहै छै, "ए, सुनो सुनो सुनो।" हम कहलियै, की कहै छै? ए पुतहु के नहि आधार कार्ड बना दै छ? आइ काल्हि फूगल छै। हँ, से भरि टोल लोक के कहना घुरै छै सबके। ई कहतै नीक बात बना छै? दो सौंसे टोलके लोग, हम नहि बनेबै अखन। हम अपन जाब, हमर देखी, हम ओ सोचि कऽ काम करै छियै ने। काल्हि कोनो बात जे हेतै ओ बात हमरा कनिके ई आइ काल्हि हमरा, आइ काल्हि हमरा मुँहे लगल उठैत रहै छै। तोरा अखनिए बुद्धि मुँह दै छौ कोइ? अखनिए मुँहके एहन जोर छै, आ ओकरा जे प्रमाण बना देबै जे तऽ काल्हि खुमा तऽ ई हमरा टीक पर चढ़ल रहतै। चढ़ि लेतौ कपार पर। जखनी कुछो कहबै धैस ने जवाब सुना देतै। नहि, एहन काम नहि करै छै। छोड़ि देबू, गेलै तू जा। हमरा पर राखि दिह तू। हाँ, हम कहबै, माय कहतै ने तब जा करके कए देबू। माय जाबे नहि करै ताबे नहि कए गप ओकर बात सुनबे ने कर।